कनिया ये कनिया की कहै छियै हम जाइ छी घास ला ठीके छै जाउ अहाँ दूगो रोटी पका सोहारी पका कऽ। ठीक छै पका लेबै जाउ बुढ़िया भरि दिन दिमागे चाटैत रहै छै खाली ई बना लिअ ओ बना लिअ दिमाग पागल करि कऽ छोड़ि दै छै जल्दी बना कऽ देखै छी की रखै छै भऽ गेलै कुटमैती हाँ भऽ गेलै कुटमैती जाउ जाइ छी। बैठू गन कनिया के ठीक कहि है। आयल छी कहलियै ने कनिया के पानी आर धऽ देतै हाँ कहलियै चलि फिर नहि होइ बुढ़वा के समझा देलियै ने हम कनि घास लेने आबै छियै कनि माल जाल के अच्छा देखब ठीक है ठीक है हम बैठे छी तब तक बौआ छै रे हाँ, देखो ना आजकल के जर जुआन के कोना में से धेन है सिकल होय है बुढ़ पुना रहले हन हमरा तऽ बोलि कऽ गेल रहै कि सोहारी बना लै लए पता नहि केना होइ छै एक दिना देखने रहियै जे घोरि लेने रहै अथीमे आ ओकरा बनेने रहै बड़ नीक हँ ठीक छै ओनाही बनेबै जाइ छी। बना लै छी आ एते तऽ बड़ खुश होइतै ओते हमर कनिया बड़ नीक बना कऽ रखने रहै हँ बड़ नीक छै एते पानि भरि देने रहै ने हँ बढ़िआँ छै नीमन छै बड़ बढ़िआँ बना कऽ राखि बनबै लए सोहारी कहलकै बनबै लए ने जाइ छै बड़ नीक से बनेबै खाना बनि गेलै कनिया हँ बनै छै बेक भिनसर से कहलियै खाना जाओ जाओ जल्दी बनाबो बनबैए लए जाइ छी भूखे प्यासे ऐठा देत हमरा एतऽ बैठल बैठल आइ काल्हि के कनियो मनियो होइ है से बुझियौ पूरा होइ बक बक करैत रहै दिमाग खराब बड्ड गर्मी है छौड़ा के कहलियै एक लोटा पानियो दे तब तक कथी लए सुनतै मगला खेत गेल हन कनिया हँ अच्छा हिये रखने छलियै चक्कू आर नहि भेटै है तोरी के बुढ़िया गैसो नहि लै ई जलै है आइ काल्हि जमाना कतऽ से कतऽ गेलै सरकार देने छै सबके गैस आ से गैस नहि लेल जाइ छै सबटा पूंजी दाबि कऽ रखने रहै छै खाली पेटी बक्सामे आ दुनिया धकरमे कहूँ खाना बना भेल हन एक तऽ ऊपर से तऽ गर्मी आ दिमाग खराब करैत रहैए खाली दू दिमाग खराब खाली पैसा दाबि के रखना जाने आइ तऽ बड़ नीकसँ खैतै सोहारी कते सुन्दरसँ बनबै छी हम हाथ चाटि कऽ सब खैतै जेना बनतै तेना हँ। बुढ़बो रहल खाली पैसा दाबि कऽ रखने रहल पेटी बक्सामे आ कोनो काम सुझल नहि खाली कहलक बुढ़िया बुढ़िया आबैत हेतै भूख लागल छै खाना बना लिअ खाना ई धुइयाँ धकर पर कहूँ खाना बना है देखी गे माय सब अभी तक गोबर करसी कुछ नहीं भेल की से करे जाय जाय है सब कनिया लेलहुँ कि की लेलहुँ हो दैबा लो, अभी तक भनसे होइया भनसे होइया बुढ़वा कतऽ गेल एली एली ये आँय? बड़ लाउ एक भिनसर से धूपा चूल्ही से- चढ़ेलकै हन प्यासे मरि गेली भूखे एकदम के एली हन से अहीं ने कहते लायल छी हम लायल छी कहलियै दिने में जोत रहतै बौआ के छी, हम गाम घर गेल छी तबाह कऽ के छोड़ि देलक हमरा दिन राति कमाइत कमाइत हमरा एड़ी घसा गेल हम जनती तऽ एहन करती चुपो अखन हमरे देखे ला गोबर लगली तऽ कहले उठाबे बड़ा पड़त, अच्छा कन्या है हमरे बौआ के सब वक्त करे में बड़ा पड़त। मेहनत नहीं पड़त। आब देखियौ ना। हाँ, सब अहीं के करतब। देखियौ ना अहाँ आब तमाशा अभी तक घर के। हम तो भूखे के जाओ अपने से देखो छी, जल्दी। कनी हाथ पे धो लै मरि गेलहुँ हम। मरि जाओ अहाँ। हमर बात कहिया सुन लियौ? कहाँ गेलै नाला आया? सुनली नहीं कहै छै कि इएह दिन राति ला से एहन नहीं करू, एक महीना के बादे होतै पूरा गौवा ओ घरवा के नाला कहि के कहती बढ़िया से। हाँ एहन कन्या से नहीं बात बुझे ला तैयार रहली अहाँ सब। आ ई मंगला भरि दिन ताश खेलत होतै केम्हरो आय आ अबे के बेर में बाप आय अबे दियौ ओकरो, हम बाप दुनू के कथी देख लेबै छियै? पूरा हम बुझलू बाप हमरा। छियै? हाँ हाँ? लाठी बाप देखाइला रे से बाप। नहीं ओ बाबू लाठी। कहाँ गेल छली रे? देखिन देखिन। आय बकरी बान्हल हो गाय ओनते भूखे डिरिया रहले हन तो लापता कहाँ रहे छी? खाना की टाइम हो पूछिगा कनिया से, अभी तक एक गिलास पानी नहीं एलो हन। खाना नहीं पेट देलक। कतौ मैं से कतौ भूखल खेत में से अभी खाना अबिते नहीं हो। खेललहुँ। नहीं खेललहुँ। तो जाके जल्दी देख खाना आ बन आ नहीं तो कह। पैसा पैसा हम ही बुढ़वा बुढ़िया लगने तो तोही अलग भऽ जो। बैस, तबाह भऽ बैस, गेलियौ बैस। तोरा सबसे हम। कनिया के लग की कहू खाना अब? भऽ गेलै दुनिया खराब दियौ ना, कते लेट दिया कऽ देलियै। बनतौ की करबा? तोरा दुनू के देखे छियौ तखन से पोरका बनतौ, मरि जेतौ बुढ़वा बुढ़िया तखन देबही खाना। आय की करबा? जवान नया कऽ नया देलियौ सब कनिया है, कुछ की कऽ के करबा? तखन आय एक बेर कहने छली तऽ दू बेर दूध पीबै। ये कनिया की कहै छी माँ जी? बनलै ये? हँ बनि गेलै। कथी सब? सोहारी। देखियौ कथी बनै है। कथी बनै है ये? सोहारी बनलियै माँ जी। ये दैवा ये सुनै छियै ये कथी बनै ये? की भेलै? सोहारी छियै माँ जी। इस my बाप ये सिखेलकै ई सोहारी है। आ ये की बुढ़बा भेलै? एहन पुतो देखियो मारी बना कऽ खियाबैया। मारी मारी ये देखियो लोक सब, ये लोक सब भेलै इएह दिन देखियौ। राति ला कहै छलियै ये हमरा देखियो फंसा देलक। लोक सब हमरा मारी फंसा बना देलक हमरा, कऽ साफ दैया। गला में छुरी मारि हे देलक, दैबा हो फंसा देलक हमरा। कहलिए इएह दिन राति ला कहै सोहारी छलियै से ओहन घर में नहि करू, अगुआ से है छुछुनरा। हा चलो ना बाबू तिलक में देता इएह दिन राति ला कहै छली। खाओ खाओ वही ला ये कनिया न जाउ दियौ ओकरे, हम आब रहब, हम लाबू हम जे हम चलली एतऽ से रुकि नहि सकै छी। दियौ टेगाड़िए में जुए मालजाल छियै तऽ टेगाड़िए में दियौ खाओ। लऽ जेतै बान्ह के दियौ मौका, हम नहि खायब आब। पहिले अहीं तोरा खाओ। पकबे का अपने अलग पकाओ, छोड़ू एकरा आर के चक्कर मारि देत ई। ई सब ई देखियौ तऽ। दोपहर में छिपा लऽ कऽ एलहुँ अहाँ, छिपा इहे कहिया खाओ। खाय करतै, कैसे फलानी नहि करतै, हम सिखेलक फरिया माय लेबै। बाप किछो आबे दियौ छोड़ा के पहले एकरा साथे आँय। मंगला बहस लाले गेल खाना खाली नहीं बनेलिए फैशन बुझली ना? वाली बच्चा, फैशन वाली बाप रे बाप फैशन वाली। सवेरे 7 बजे के चढ़ल 9:30 बजे सब आबी आदमी तक। खेतै माल भूखे जाल सारा छी हम गेली सब हन। माल जाल। आँय हम्म? ई देखियौ अहाँ तऽ जे कहलियै से घरुआ हम फुआ बना नहि कऽ हेतै धसतै। माय नहि सिखेलक सोहारी केकरा कहै छै, रोटी के कहै छै, रोटी गोल गोल बेलना में। हमरा ने कहतियै कि हाँ। रोटी बनबै के छै। रोटी बनबै के छै। हम सब देहात के भेली तऽ उहे कहब ना। आब अहाँके कहब रही लाउ तऽ अहाँ हमरा हंसुआ दऽ देब कि दलगोटनी देब? तऽ कहियौ ने तऽ दालघोटनी हमरा देबै माय तऽ। बाबू उहे सिखेलक, हम उहे भाषा जानै छी। अब की करू बुढ़बा? करबै कि दुनू के अलग कऽ दियौ, जहाँ मारतै जहाँ। कहै छलियै अन्हार घर में दिये में जोत होतै, कनिया बड बढ़िया लेलियै आँय धेलियै छलै के दा। हाय दैया। आब की होइ है खाना घोरि घोरि अहाँ खाउ ना, खाउ अहाँ ना। खाउ। जिनाइ मुश्किल कऽ देलक खाली छौड़ा सब। ई छौड़ा ओकरा लाउ ना। एगो छौड़ा आयत कि ओकरा साथे उड़ि के चलि देत की भेला पटाक बाबू? दान। की भेला? की भेलौ देखही, खो तोही, खो खो तोही, की नहीं भेला? रह देबो बता हम ना, की घर भेला? रे। खाना बनल कहन की लस्सी है रे घोरुआ, खो तोही। तू कहला सोहारी बनबेला तऽ सोहारी तऽ छै। सोहारी हो ई जेना बुझाय है समझेता ने तब ना ई सब सोहारी के है। अपटन लगे तो रे अपटन। अपन सबके बात नहीं है भाषा सोहारी के। आय बुढ़िया से खेत पर से भूखे एलो हम। हमर बात सुन। हाँ बोल। हरिया कहलियौ तो ही सब। कनिया जाइ छियौ घास ला हाँ ओहिमे सोहारी बाप पका रे के बाप। रखब। घर के बुढ़बो पेड़ के एलै, राखि देलकै, घर के ओकरा तऽ पेड़ के भरि राखि दिन देलकै। कुटमैती से फुर्सत मिले नहि, ने, हाँ। उ तऽ लफुआगिरी करत रहै छी। एगो कनिया लेलियौ, बाप कहलियौ रे कनी नसीब में सुख अना केना होत। केलियै ये अहाँ? आँय, जिए नहि ई देत। मारी कहलक देलक सोहारी काटे। बना कऽ रखल छै, आँय, की तू करतै? कहली सोहारी बनबेला तब ना सोहारी बनेलको। आँय, हाँ सोहारी के मतलब नहि बुझ बुझै छै और नहि दुनिया सिखाबै पर छै बना घरमे गेल। आँय? से ई नहि एकरा नहि समझ भेलै, एकरा नहि समझ भेलै तें दुआरे सोहारी कहलियै बना एहन छै ई छै उ छै देखू कहाँ कुछ होइया नहि गैस समझ ए, कर बेसी तू उड़ के बोलना कहाँ तऽ चल मुँह जाइ कान छी फाड़ि कते देबौ। मुँह मुँह लगा माय देखै सब छियै केना माय से मुँह फाड़ि लगा देबौ। आँय? नौ आ, चुप, महीना पेट चुप, में माय, चुप। रखली नहीं नौ तो। सुआ खियली पियली हाथ जब हाथ छोड़ हमर बेटा के चुप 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 माय की सिखल को बोल चल, छोड़ दी दी ना माय माय के छोड़ी है सिखल नहीं को बोल ओकरा की सिखल भूखे को हम बोल? मरि गेलहुँ से हम धरा तक ई दुनू होते हने निकाल देबे कर घर से ओकरा ये बेटा के ते बड़ केली खिया पिया रखब नहि का ओकरा। आँय? अभी आ, की करी माय छोड़ हटा की करी एकरा नहि बुझल छलै अखनी जे भूख लागल हम की खाओ की खाओ ठीक छै बनवा दै चल छियै छेलौ रोटी बनवा दै से छियै। गेलै पुछलित के रहे से केना करती एकरा मालूम नहि गोबर छलै पड़ल छै बथान मारना दू थप्पड़ मारना माय सब के बुरा के लेके सामने देलकै मार लगबै। झोटा पकड़ के मार ए बुढ़बा तो का हमरा मारे ला नहि नहि बाबू एना नहि कर तो कह ना एना नहि कर बैठा तू बैठा तू पूरा के छोड़ देलक समाज में पूरा के पूरा नाक कटे के लटका अब की करियो ये खाओ कहू ना ये खाओ ये खाओ हाँ? ये ये खाओ हाँ? खो तू खो आ खो खोहन खोहन खो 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 कनिया कनिया छै कनिया छै मारो खो खो बैठ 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 खो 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 बैठ आ की भेलो गे माय की की भेलो रे नालायक कुपातर देखी तऽ रे की भेलो तो तोरा सुझाय नहीं हो देखी देखी में कथी हो देखी ओकरा ला तू दुनू एतऽ से घसक की भेलै छै आँय रात कऽ घसक तू तबाह कऽ के छोड़ देलको की भेलै खाना बनेलको हम कि उ देखी के लस्सी बता के देन हो ई बेर है अना किया के आँय? भेलै? तोरा तो घूमे से फुर्सत हो छोरा सब साथे साफ तो बिगड़ गेलै तो लऽ जो ओकरा से दुनू तो साइड हो हम बुढ़ा बुढ़िया पका लेबा मरब कटब से हम जियब जायत रह तोरा खाय के हो घोरुआ खाइत रही हम जा छियो हम खेत किया पर खाउ गन ओहन चलियो हम नहीं रुकबो खाई है तू। तो बुझले खाइत रही है छोरो होते हने आ सब तेहने छै घर में चलियो हम तेहन बाप छै तेहने न होते बेटा कहल कहल कहाँ के कहल कहाँ के रोटी बनबे रोटी बना के देलिए कथी देलिए गैस नहि छै तऽ की भए गेलै चूल्ही पर आदमी खाना नहि बनबै छै चूल्ही पर खाना नहि बनै छै केना नहि हैत चलि जाउ अपन नैहरा चलि जाउ जाउ सब कुछ छै ने पागल भाई की होय हौ रे बौआ अरे आब कैला मारे छै नहि मारि देबै एकरा हम मारि आ देबै कैला मारे छै नहीं मारी नहीं मारी एकर विचार हो नहीं मारि देबै, नहीं छोड़। मारी नहीं, बस, छोड़बै नहि, एकरा बस, मारि देबै। बौआ रे नहीं तोहर अनकर बेटी छै मारि मरि देबै जेतौ हम। मरि जेतौ। तोरा के जब सेवे नहि करतै तकरा लोग के की फायदा है अच्छा रुक ना चुप चुप हो कन्या सब अहीं के एना ने कहै छियै से बेटा इनका खाली कॉलेज जाइ छलियै कि सिक्सटी रहै आँय खाना बनावे बुझलियै जे देहात में बियाह हो आँय अखन कान कऽ की करब आ तू हाथ नहि छोड़ल करी हमर कनिया पर